मान्य सदस्यहरू, प्रदेश सभाको आजको बैठकको कारबाही प्रारम्भ हुन्छ। मान्य सदस्यहरू, मान्य मुख्यमन्त्री श्री सतीश कुमार सिंहको तर्फबाट मान्य बिना विभागीय मन्त्री शकील मियाले प्रस्तुत गर्नुभएको स्थानीय सेवाको गठन, सञ्चालन र सेवाका शर्तहरू सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक सम्बन्धी प्रदेश मामला समितिको प्रतिवेदन सहितको विधेयक सम्बन्धित समितिको प्रतिवेदन सहितको विधेयक उपर छलफलको क्रम जारी रहने जानकारी गराउँदछु। सर्वप्रथम मान्य श्री कञ्चन बिच्छा। मान्य सभामुख महोदय, स्थानीय सेवा गठन, सञ्चालन र सेवाका शर्तहरू सम्बन्ध व्यवस्था गर्न बनेको विधेयक उपरको प्रतिवेदनको उपर छलफलमा हामी छौँ। ढिलो गरी स्थानीय सेवाको गठन सम्बन्धी विधेयक आए पनि स्वागत योग्य छ। लामो समयदेखि पदपूर्ति सम्बन्ध देखिए अन्यल जसले अन्त गर्न छ, तथापि संघीय कानुन नआई बन्न लागेको यस विधेयक संघीय कानुन बमोजिम नभई बाझिएमा यसले समस्या ल्याउन सक्छ। यसमा प्रष्ट हुन जरुरी छ। यो विधेयकले स्थानीय तहमा हाल कार्यरत कर्मचारीको समस्या त केही हदसम्म समाधान गर्ला, तर यसले तीन प्रमुख चुनौतीहरू सिर्जना गर्नेछ। प्रथम चुनौती, यो विधेयक पारित भएपछि लगभग सबै स्थानीय कर्मचारी एक त बढुवा हुनेछ, जसबाट स्थानीय तहलाई चालु खर्चमा ठूलो दायित्व थपिनेछ। अहिले नै चालु खर्चको दायित्व बढिरहेको र पालिकाको आन्तरिक स्रोत कमजोर रहेको अवस्था यसले पालिका र खास गरी गाउँपालिकालाई अझ अप्ठ्यारो पार्नेछ। दोस्रो, विधेयकमा प्रस्ताव गरेको भन्दा समितिले दिएको सुझाव उल्लिखित शैक्षिक योग्यता हटाउने र कार्य सम्पादन मूल्याङ्कन कमजोर भएको पनि स्तर वृद्धि र योग्यता स्तर वृद्धि र बढुवा हुने सक्ने छन्, जसले स्थानीय तहको योग्यता आधारित स्थानीय सेवा गठनमा सहयोग गर्दैन। 7 तह र सो भन्दा माथि बढुवा हुने ब्याचलर हुनुपर्ने प्रस्ताव ठिकै थियो, तर समितिबाट यसलाई हटाउने कार्य भयो। तेस्रो त वृद्धि र बढुवा न्यूनतम अवधि पनि कम राखियो, 3 वर्ष, साथै कार्य व्यवस्थापनको स्तर पनि न्यूनतम राखियो। यसले कर्मचारीको बढुवाको लागि दरबन्दी भए पनि अवधि पुग्न साथ त वृद्धि पाउँछ, तह वृद्धिसँगै थप दायित्व त आउँछ नै, फेरि योग्यता अनुसार काम भएन भनेर दबाब आउँछ। यो विषय नेपाल सरकारको 10 वर्ष पुगेपछि न्याय सुब्बालाई स्वतः अधिकृतमा बढुवा गरेको केही वर्षपछि नै सुरु भए कर्मचारी व्यवस्थापनमा ठूलो समस्या बेहोर्नु परेको थियो। त्यसर्थ यो विषयलाई हल्को ढङ्गबाट नलिन आग्रह गर्दछु र कर्मचारीलाई सुविधा दिने नाममा स्थानीयलाई कर्मचारी व्यवस्थापन हुन नसक्ने अवस्था सिर्जना नगरौँ। त वृद्धि हुने अवधि र बढुवा हुने योग्य हुने न्यूनतम अवधि दुवै 5 वर्ष कायम गरौँ। त वृद्धि हुने अवधि वर्षको दुई पटक नगरी एक पटक पुस महिनामा मात्र कायम गरौँ। विधेयकमा राखिएको ट्रेड युनियन खोल्ने अधिकार दफा 158 लाई हटाउन आग्रह गर्दछु। सरकारले निकायमा राज्यले नै कर्मचारीको जिम्मा लिने, सरकार नफामुखी भन्दा सेवामुखी निकाय भएको र संविधानले पनि श्रम गर्ने मात्र ट्रेड युनियनहरूको अधिकार दिएकोले यो आवश्यक छैन। अर्को प्रत्यायोजित अधिकार बमोजिम स्थानीय तहको तर्फबाट प्रतिनिधित्व गर्ने भएकोले पनि यसलाई आवश्यक छैन। यदि यो गर्न सकिँदैन भने केवल एक मात्र ट्रेड युनियन रहने व्यवस्था प्रष्टसँग राखौं। एक स्थानीय तहले भर्ना गरेको कर्मचारी प्रदेशले सरुवा गर्ने सक्ने व्यवस्था गरियो। यसले फेरि प्रदेश सरकार स्थानीय तहको सरुवाको चक्करमा त फस्ने छ नै। बढी बजेट भएका र सुगम पालिका सरुवा भएर आउने कारणले आफू भर्ना गरेको कर्मचारी आफैले काम लाग्न नपाउने अवस्था सिर्जना हुन सक्छ। एउटा पालिकाले भर्ना गरेको कर्मचारीको अवकाशजन्य सुविधा अवकाश हुने बेलामा कार्यरत पालिकाको बेहोर्छ बेहोर्दैन भन्ने स्पष्ट हुनुपर्नेमा त्यो हुन सकेको छैन। यसले कर्मचारीको अवकाशको दायित्व कसले बेहोर्ने भन्ने कठिन हुन्छ। त्यसर्थ सरुवा व्यवस्था प्रावधान राख्दा यो विषय पनि सम्बोधन गरौँ। स्थानीय तहले आवश्यक दरबन्दी आफै स्वीकृति गर्ने अधिकार दिए पनि कर्मचारी सरुवाको प्रावधान राख्ने नराख्ने बारे छलफल गरौँ। स्थानीयताका लागि भौगोलिक क्षेत्रको अङ्गभार पनि धेरै भयो। मध्य प्रदेश हकमा हाल प्रचलनमा रहेको क ख र ग वर्ग नरहेको हुनाले क ख र ग वर्ग नराख्दा राम्रो होला। अङ्कभार कम गरियो कार्य सम्पादनतर्फ राखौँ। दफा 60 मा सरकारको सेवाबाट समायोजन भएका कर्मचारीको निवृत्तिभरणको गणना संघीय कानुन बमोजिम हुने हो वा स्थानीय कानुन बमोजिम भन्ने विषयमा स्पष्ट हुन आवश्यक छ। अन्तमा स्थानीय तहको सेवा गठनका लागि आएको विधेयकमा मेरो उपयुक्त धारणा समावेश गर्न सभामुख मार्फत ध्यान आकर्षण गराउँछु र प्रदेश मामिला समितिका सभापति लगायत सम्पूर्ण सदस्यलाई धन्यवाद दिँदै म आफ्नो दुई शब्द यही अन्त गर्छु। धन्यवाद। अब मान्य श्री संजय कुमार यादव। मान्य सभामुख महोदय, आज सदन में स्थानीय सेवा के गठन संचालन र सेवा का शर्तहरू सम्बन्धी व्यवस्था गर्न बनेको विधेयक के ऊपर छलफल के प्रसंग है और बहुत महत्वपूर्ण छलफल है। और विधेयक के तुलना में ई विधेयक तत्काल प्रयोग होने वाला विधेयक है, ताहि दुआरे एहि विधेयक के विशेष विधेयक के रूप में भी एक बार निर्क्योल कयल जेतै। हम सबसे पहले सभामुख महोदय एक सदन के प्रवृत्ति के प्रति सामान्य ध्यान आकर्षण करबै ला हम चाहै छियै। विगत 1.5 वर्षसँ विभिन्न विधेयक सब पर और विभिन्न विषय सब पर एहि सदन में छलफल के प्रस्ताव आबै है। छलफल पर, ओहि प्रस्ताव पर, ओहि विधेयक पर विभिन्न विद्वान मान्य सब अपन विचार राखे है, अपन विचार के संशोधन, अपन विचार पर छलफल के विषय सब स्पष्ट रूप में रखे है। चूँकि मुदा एहि विषय सबके अधिकांश में अपने के करेक्शन क एहि विचार पर विचार विमर्श भऽ कऽ सुधारात्मक रूपसँ जे है अहाँके कोनो प्रतिवेदन और कोनो भी कार्यक्रम सब अगाडि बढ़ैके जे प्रवृत्ति, चाहे कोई भी सरकार के नेतृत्व रहे, सदन में एहि प्रकार के जे है से ई प्रवृत्ति सब पर एक बाजी अंकुश लगबऽ पड़तै और विचार करऽ पड़तै। सदन में जे छलफल होइ छै, मान्य जी सब जे अपन विचार रखे है, चाहे कोई भी कार्यक्रम क्या नहि होइ, चाहे आर्थिक विधेयक के विषय होइ, चाहे अन्य कोनो भी विधेयक होइ, ओहि पर छलफल होइ छै। ई प्रवृत्ति देखल गेलै। एहि विषय पर निश्चित रूप में एकटा मान्य जी एहि पर ध्यान आकर्षण रहे अपने के। सबसे पहिले एहि विधेयक के प्रतिवेदन, खास में समिति के प्रतिवेदन छै, एहि विषय पर बड़ा गंभीर के एकटा विधेयक पर छलफल है, जाहिमे अपने के कानून निर्माण होइत कला कानून द्वारा विभेद नहीं होए, सबसे महत्वपूर्ण एहि दृष्टिकोण पर जे है से ध्यान आकर्षण करबऽ पड़े। चाहे कोई भी कानून होए, जब कानून निर्माण हेतै ओ कानून के प्रयोग हेतै, और ओहि प्रयोग से अगर किनको पर विभेद भऽ गेलै तऽ प्रयोगकर्ता के पहिले दोषी नहीं ठहरेतै, निर्माणकर्ता के दोषी ठहर होइके आकलन रहै छै। ताहि दुआरे एहि विषय पर हम सामान्य ध्यान आकर्षण करबै लए चाहै छी। प्रतिवेदन के विधेयक बुदा नंबर 3 में विधेयक दफा 4 के उपदफा 6 में दिहाई बमोजिम कायम रहने एकटा है, अपने के हम सामान्य पढ़ि कऽ सुनबै लए चाहै छी। अपने में कतऽ जाके ई विभेद के एकटा दृष्टांत देखाबै छै, एहि विषय पर हम ध्यान आकर्षण करबै लए चाहै छी। एस एन में अन्यंत्र जुनसुकै कुरा लेखिएको भए तापनि कर्मचारी समायोजन एन 2075 बमोजिम साबिक स्थानीय निकायको सहायक तेस्रो, चौथो, पाँचो र अधिकृत स्तर छैठो, सातो, आठो तहको कर्मचारीहरू स्थानीय तहको सम्मान पदमा समायोजन भइयो ऐन जारी हुँदाको बखतसम्म 5 वर्ष वा सोभन्दा बढी सेवा अवधि पूरा गरेको कर्मचारीहरूलाई एक पटकका लागि समायोजन हुनुभन्दा पहिलेको सम्बन्धित पददेखि नै ज्येष्ठता कायम गर्ने गरी अख्तियारवालाले एक तह स्तर वृद्धि गरी दिनेछ। यसरी स्तर वृद्धि हुने पद स्वतः सृजना हुनेछ र कुनै कारणले निज कर्मचारीहरूलाई सेवामा बहाल नरहने स्वतः खारिज भइजानेछ। अब एही विधेयक के अपने के दफा खास में बुदा नंबर 4 के ख उपदफा 22, अब 22 दफा अपने की कहि रहल छै, दफा 8 के उपदफा 22 में अपने के यही बात लिखल छै। यस दफामा अनियन्त्रित जुनसुकै कुरा लेखिएको भए तापनि लोक सेवा आयोगबाट 2076 सालमा सिफारिस भई स्थानीय तहमा नियुक्ति भएका अधिकृत छैठौं तहका कर्मचारीहरूलाई एक पटकका लागि यो ऐन लागू भए पश्चात अख्तियारवालाले सातौं तहमा कायम गरिदिनेछ र यसै सातौं तहमा कायम हुने कर्मचारीहरूको सातौं तहको ज्येष्ठता सातौं तहमा नै कायम गरिएको मितिदेखि कायम गरिने छ। अब अपना सबके एगो सामान्य विषय देखे के है, जब इस समायोजन विधेयक 2075 के तदनुसार संहिता में संघ कर्मचारी सबके अपने के समायोजन के ऑफर दिल गेलै, उनका रोजे के विषय भेलै और जिनका सब रहे अपने के सब कोई एक तह बढ़ुआ के हिसाब से, यानी खास में संघीयता के संचालन हो, संघीयता के मजबूती है, एहि दृष्टांत से जे अपने के समायोजन भऽ कऽ एक तह बढ़ुआ के हिसाब से एलै। एक कर्मचारी के हम ई सोचै छियै कि जहिया से बढ़ुआ भए गेलै और जहिया से नियुक्ति है ओकरा वही नियुक्ति से ज्येष्ठता के मूल्यांकन हेतै, और फेर अपने 2076 से जे नियुक्ति भेलै तकरा पर एहि प्रकार के सवाल उठबै छियै। एहि विषय पर हमरा अहाँके विचार में हुअ पड़तै। अहाँ हुनका 76 के बाद में जे नियुक्ति भेलै ओकरा तहिया से अगर बढ़ुआ कए दै छियै और ओकर मूल्यांकन ज्येष्ठता के मूल्यांकन अगर ताहि के बाद करै छियै तऽ ई तऽ भए गेलै कि ककरो ककरो जन्म भए गेलै, जन्म भेलै 2076 में आ फेर ओकर विवाह भए गेलै मानि लिअ 2080 में, आ ओ गेलै विवाह दर्ता बनबऽ तऽ ओकर जन्म दर्ता बदलि देबै अहाँ कि अहाँके मूल्यांकन आब जहियासँ शादी केलियै तहियासँ हेतै, बढ़ुआ भए गेल आब अहाँके पद तहियासँ अहाँके हेतै। ई विभेद जेहन जे एकटा आकलन है एहि पर विद्वान सदन में एक बाजी छलफल होना नितान्त जरूरी अपने के देखल गेल है। और स्थानीय तह संचालन के लागि अपने के ई विधेयक आयल छै और अपने स्थानीय तह के व्यतिथि के बारे में शायद ई सदन निश्चिंत रूप में अवगत हेबै। स्थानीय तह में क्षमतावान कर्मचारी और खास में वर्तमान तरीका के एकटा जे शैक्षिक स्तरता के जे बात एलिए, विश्वव्यापी विचारधाराके जे प्रकारसँ जे है से अपनेके अवस्था एलैए, ओहि प्रकारके अगर कर्मचारियो सबमे अगर जे है से वृद्धि, बौद्धिक वृद्धि नहि रहै तऽ स्थानीय तहके जे प्रवृत्ति छियै, आइ हम अहाँ सब देखैत हेबै बहुत सारे स्थानीय तह नियमित कर्मचारी अधिकृत बनाकऽ अपनेके जे है से अगाडि बढ़े है, और उ कतौ ने कतौ भ्रष्टाचार के एगो गंध जे है से ओहि जगह से शुरुआत होइ छै। एसमैन कर्मचारी सब बने के अवस्था चलि रहलै। जे अपना और कानून के राज के बात कऽ रहल छी, सुशासन के बात कए रहल छियै, जे हमरा अहाँ प्रतिबद्ध कए रहल छी कि भ्रष्टाचार के निर्मूल करबै, तऽ भ्रष्टाचार के निर्मूल करे के लागि नयापन विचारधारा चाही, नया विषय वस्तु, नया अध्ययन चाही। हम अहाँ पुराना अध्ययन से बार बार नया अध्ययन के तरपै के प्रयास करबै, ई विषय पर अपना सबके ध्यान आकर्षित होनाइ ताहि दुआरे जरूरी छै। ताहि दुआरे सदन में एहि विषय पर गंभीर तरीका से जे अपने के छलफल होनाइ नितान्त एहि विषय पर जरूरी छै। नया पुस्ता के खास करके 76 साल से जे नियुक्ति भेल हेतै लोक सेवा आयोग से, तऽ नितान्त रूप में नया पुस्ता सबके जे अपने के सरकारी सेवा में सहभागिता हेतै। उनका सबके दरकिनार करे के प्रयास अपना सब जे करबै तऽ काल्हि नया पुस्ता पूरा स्थानीय तह चलबै के लागि यह 5 वर्ष 10 वर्ष के बाद वही नया पुस्ता सब ये रहते। उनका सब बार बार हमरा सदन पर प्रश्न उठौते कि यहाँ से 5 वर्ष पहले 7 वर्ष पहले जे प्रकार से कानून बनौलिए हमरा सबके ऊपर विभेद भेलै, हमरा सबके जे ज्येष्ठता के जे मूल्यांकन कतौ ने कतौ राजनीतिक रूप में हमरा सबके दमन भेलै तक उ सब एकटा आकलन करते। और ओहिमे ई विषय पर अपना सबके जे है से बहुत ध्यान आकर्षित हुअ पड़तै। ताहि दुआरे एहि दफामे एक बाजी सुधार होइके लागि जे से हम सामान्य सभामुख महोदय के मार्फतसँ सम्बन्धित निकायके हम आग्रह करऽ चाहै छी। साथे अपने के कार्य सम्पादन मूल्यांकन के विषय सबमे शैक्षिक योग्यता के जे विषय सब आयल छै, शैक्षिक योग्यता में अपना सब कतौ ने कतौ शायद उलझि रहल छियै। शैक्षिक योग्यता में कम और बेसी करे के जे संदर्भ कानूनी रूप में जे हम अहाँ लाबि रहल छियै, अधिकृत बने के लागि सामान्य भाषा में अपना और सामान्य रूप में लोक सेवा आयोग तोकने जे अधिकृत बने के लागि अधिकृत लेवल के जे सिलेबस बनौने है, वो अधिकृत लेवल के सिलेबस पास होए के लागि जनरल शिक्षा में कमती में बैचलर होना चाहिए। अगर वो बैचलर जब लोक सेवा आयोग के विज्ञ सब ई आधार तोकने हेतै तऽ कोनो कोनो दृष्टिकोण हेतै, कोनो ने कोनो लोक सेवा आयोग से जे ई विषय लौने हेतै तऽ सिलेबस के कुछ एकटा स्टैंडर्ड मेंटेन केने हेतै, ताहि दुआरे ई विषय पर लौलकै। लेकिन हम अहाँ सब बढ़ुआ के विषय सब लागै छियै तऽ किछु पुराना या पहिले के निमित्त काम करैवला कर्मचारी सब जे भी छथिन विद्वान सब, उनका सबके शैक्षिक योग्यता में अपना सब 12 क्लास तक दै छियै, जबकि 12 क्लास के आइ के मूल्यांकन देश में माध्यमिक शिक्षा पास भेलै। एहिसँ पहिले जहिया SLC के प्रावधान रहतै, SLC के एकटा मावी स्तर के बात मानल, मावी स्तर के व्यक्तित्व के अपना सब पालिका के हाकिम बनेबै या कोनो निकाय के हाकिम बनेबै, कतऽ तक जायज कए सकै छी अपना सब, एहि विषय पर विद्वान सबके चिंतन पर जैसे प्रश्न चिन्ह छै। ताहि दुआरे एहि विषय पर नितान्त जरूरी है। और हम धन्यवाद दै लए चाहै छी कि स्थानीय ई सेवा गठन संचालन और सेवा के शर्त सबके जेहन महत्वपूर्ण विधेयक अपना सब समय पर लाबि कऽ ओकरा अगाडि बढ़बैके प्रयास के लिए बड़ा प्रशंसनीय छियै। और सम्पूर्ण रूप में एकरा कर्मचारी के सेवा सुविधा संबंधी अपना और के विषय जब बहस होइ छै तऽ अपने के याद है जे ब्यूरोक्रेट से देश के सबसे महत्वपूर्ण अंग छै, और उनका में अगर अपना और तजवीज करबै तऽ अपना सब सुशासन के घुमा के खिलाफ में छियै, भ्रष्टाचार निर्मूल के खिलाफ में छियै, और कतौ ने कतौ अपना सबके जे आधुनिकता विचारधारा छै ओहि पर प्रश्न चिन्ह छै। धन्यवाद। जय मधेश। मान्य सदस्यहरू, मोबाइल कि त स्विच अफ गर्नु पर्यो कि त चाहिँ साइलेन्टमा राख्नु पर्यो, र चाहिँ मोबाइल चलाएर गेम खेल्ने अन्य काम प्लिज चाहिँ नगरिदिनु होला। अब यो रुलिङ नगर्नुपर्ने विषय मैले चाहिँ रुलिङ गर्नु परेको छ, त्यसकारण यसलाई चाहिँ तपाईको सिरियसली बुझिदिने कुरो गर्नुहोला। अब मान्य श्री उपेन्द्र महतो। माननीय सभामुख महोदय, आज स्थानीय सेवा गठन सञ्चालन र सेवा शर्तहरू सम्बन्धमा व्यवस्था गर्नको विधेयक पर हम सब छलफल में है। ये विधेयक ये नेपाल के संविधान के धारा 227 के अधिकार के प्रयोग करते हुए प्रदेश सभा में आज प्रस्तुत हुआ है। और इस धारा में स्पष्ट लिखा गया है कि गाउँपालिका र नगरपालिका कर्मचारी र कार्यालय संबंधी अन्य व्यवस्था प्रदेश कानून बमोजिम हुनेछ और इसी अधिकार के प्रयोग करके हम सब ये लाए हैं। सबसे पहले कानून हम सब क्यों बनाते हैं? प्रदेश सभा से कानून बनाते हैं ताकि किसी के साथ भेदभाव ना हो। सम्मान ये कानून बनने के बाद किसी को काखा किसी को पाखा नहीं किया जाए। और इस विधेयक के दफा 4, दफा 8 और दफा 28, ये 3 दफा देखने के बाद ये तीनों दफा एक आपस में कॉन्ट्राडिक्शन लगता है, कहीं न कहीं दबाव में प्रभाव में ये लाया गया दिखाई दे रहा है। मैं पूरा नहीं पढ़ूंगा, पूरा तो पहले माननीय जी सब पढ़ चुके हैं, हम खाली उसका जो त्रुटिपूर्ण है वो धारा का वो सेंटेंस मात्र पढ़ने जा रहा हूँ। ये धारा 4 के ये धारा 6 में क्या लिखा हुआ है? समायोजन हुनुभन्दा पहिले सम्बन्धित पद देखि नै ज्येष्ठता कायम हुने गरी अख्तियारवालाले एक तह स्तर वृद्धि गरिनेछ। उसी तरह दफा 8 के उपदफा 22 में लिखा हुआ है, यसरी सातौं तहमा कायम हुने कर्मचारीको सातौं तहको ज्येष्ठता सातौं तहमा कायम गरिएको मितिदेखि कायम हुनेछ। अब तीसरा देखे दफा 28 में, 28 में लिखा है, सेवा समूहको पद स्थायी नियुक्ति पाएको मितिबाट कायम हुने गरी सेवा अवधि गणना गरिनेछ। अब ये 3 को कंपेयर कीजिएगा तो स्पष्ट दिखाई देता है कि यहाँ दबाव और प्रभाव में आकर ये कानून लाया गया है। जवाब हम सबको देना पड़ेगा। कल के दिन में गांव-गांव में जाएंगे तो कानून किसी व्यक्ति को देख के नहीं बनाया जाता है। हम तो ये तक जानते हैं कि जब अदालत में कोई केस जाता है तो वो यदि न्यायाधीश का संबंधित कोई चीज पड़ जाता है तो नहीं देखते हैं। एक बार इस समिति का सभी सदस्य का, सभापति लगायत सभी सदस्य का एक बार चेक करना पड़ेगा कि उनका कोई परिवार का इससे प्रभावित होने वाला तो है या नहीं, एक बार देखना जरूरी है, क्योंकि ये प्रभावित होकर आया है, इसको नहीं माना जा सकता है। इसीलिए नेपाल में परिवर्तन हम सब खोजे थे। क्यों खोजे थे? क्योंकि डिस्क्रिमिनेशन हो रहा था, मधेसी, आदिवासी, जनजाति, महिला, मुस्लिम, दलित के साथ भेदभाव हो रहा था और फिर जो शोषित है वही दूसरा पे शोषण करने पर लगे हैं। ये कानून बनने के बाद ये आप किसी पे शोषण करेंगे, इसको हम सब यथास्थिति में किसी हालत में स्वीकार नहीं किया जा सकता है। ये हो सकता है कल कोई कोर्ट में चैलेंज करे आपका, केंद्रीय कानून आए उससे भी आपको इसको खारिज किया जा सकता है। इसलिए सभामुख महोदय, ये जो कानून आया है इसको लाना बहुत जरूरी है, जल्द से जल्द लाना चाहिए, लेकिन ये कानून सर्वस्वीकार्य होना चाहिए। किसी को काखा और किसी को पाखा ये अच्छी बात नहीं है। और मैं ज्यादा समय नहीं लेते हुए सभामुख महोदय, इसी स्थिति में ये विधेयक पास करने के अवस्था में हम सब नहीं है। इसमें जो जो त्रुटि देखा गया है उसको मिलाया जाए। धन्यवाद। अब मान्य श्री हरिनारायण महतो। माननीय सभामुखज्यू, उपस्थित सम्पूर्ण मान्यज्यूहरू, अहिले हामी स्थानीय सेवा सञ्चालन र सेवा सम्बन्धी विधेयकमाथि हामी छलफल गर्दैछौँ र हामीले स्थानीय तहको कानुन निर्माण गर्दैछौँ। यसमा हुन त स्थानीय तहको कानुन विभिन्न प्रदेशहरूले निर्माण गरिसकेको अवस्था छ र हामी ढिलै भए पनि आज हिजै टेबुल भयो र आज हामी छलफल गर्दैछौँ। तसर्थ यो सम्बन्धित विषयका साथीहरूले जुन छलफल गरेर, मान्यजीहरूले जुन छलफल गरेर ल्याउनु भएको छ, तसर्थ उहाँहरूलाई हार्दिक धन्यवाद पनि दिन चाहन्छु। ढिलै भए पनि, अलिकति थोरै ढिलै भए पनि यो विधेयक छलफलको लागि प्रस्तुत भएको छ। हामीले स्थानीय सेवा सञ्चालन ऐनमाथि छलफल गर्दैछौँ र स्थानीय तहका कर्मचारीहरू हुन त विगत हेर्नुभयो भने स्थानीय तहको निर्वाचन 2054 सालमा सम्पन्न भएको थियो र 2054 सालपछि एकैचोटि 2074 सालमा निर्वाचन भयो र बीचको 15 वर्ष स्थानीय तहकै कर्मचारीहरू हाम्रा जनप्रतिनिधिहरूको भूमिका सहित त्यही कर्मचारीहरूले नै निभाउँदै आए। त्यही हिसाबले कार्यालयहरू सञ्चालन हुँदै आयो र कर्मचारीहरूको पनि हाम्रो देशमा त्यत्रो त्यो समयमा जनयुद्ध चलिरहेको अवस्थामा त्यही कर्मचारीहरूले, स्थानीय तहका कर्मचारीहरूले स्थानीय तह सञ्चालन गरेको थियो र अहिले तिनीहरूको सेवा सुविधाको बारेमा हामीले कानुन बनाउँदैछौँ र यसमा केही हामीले सुधार गर्नुपर्ने आवश्यकता हामीले महसुस गरेका छौँ। अहिले जुन पेश भएको छ त्यसमा केही कुराहरू सुधार हुनुपर्ने आवश्यक छ। म एउटा यहाँहरूलाई पढेर अलिकति सुनाउन चाहन्छु। अहिले दफा 22 को विधेयकमा भएको व्यवस्था यस दफामा अन्यन्त्र जुनसुकै कुरा लेखिएको भए तापनि लोक सेवा आयोगबाट 2076 सालमा सिफारिस भई स्थानीय तहमा नियुक्त भएका अधिकृत छैठौं तहका कर्मचारीलाई एक पटकका लागि यो ऐन लागू भए पश्चात अख्तियारवालाले सातौं तहमा कायम गर्नेछ र यसरी सातौं तहमा कायम हुने कर्मचारीहरूको सातौं तहको ज्येष्ठता सातौं तहमा कायम गरिएको मितिदेखि कायम गरिनेछ भन्ने विधेयकमा उहाँहरूले अहिले पेश भएको विधेयकमा यो व्यवस्था गरिएको छ र यसलाई अलिकति संशोधन गरेर परिमार्जित गरेर ल्याउनु पर्ने छ कि जस्तो हामीले महसुस गरेका छौँ। तसर्थ यस ऐनमा अन्यन्त्र जुनसुकै कुरा लेखिएको भए तापनि स्थानीय तहमा लोक सेवा आयोगबाट 2076 मा सिफारिस भई स्थानीय तहका नियुक्त भएका अधिकृत छैठौं तहका कर्मचारीहरूलाई नियुक्ति मितिदेखि लागू हुने गरी अख्तियारवालाले सातौं तहमा तह मिलान गरिदिने छ भनेर राख्दा बेस होला कि यो हुनुपर्ने, यो राख्नुपर्ने। र यसको अन्य प्रदेशहरूमा यो अहिले स्थानीय सेवा सञ्चालन ऐन बनिसकेको छ र त्यसको नजिर पनि छ। जस्तो कोशी प्रदेशमा पनि स्थानीय सेवा सञ्चालन ऐन बनिसकेको छ र त्यसको एउटा नजिर पनि यहाँ मैले ल्याएको छु, तपाईहरुको बीचमा राख्न चाहन्छु। कोशी प्रदेशको स्थानीय सेवा ऐनको दफा 8 र 17 मा भएको व्यवस्था यस दफामा अन्यत्र जुनसुकै कुरा लेखिएको भए तापनि लोक सेवा आयोग र प्रदेश लोक सेवा आयोगबाट स्थानीय तहको छैठौं तहमा सिफारिस भई नियुक्त भएका कर्मचारीलाई एक पटकका लागि सातौं तहमा तह मिलान गरिनेछ र दफा 26 को 3 मा भएको व्यवस्था लोक सेवा आयोग तथा प्रदेश लोक सेवा आयोगको सिफारिसमा छैठौं तहमा नियुक्ति भई यस ऐन बमोजिम सातौं तहमा तह मिलान भएका कर्मचारीका ज्येष्ठता नियुक्ति मितिदेखि नै गणना गरिनेछ भनेर कोशी प्रदेशले व्यवस्था गरेको छ। त्यो एउटा नजिरको रूपमा मैले यहाँ राखेको छु। तसर्थ यहाँ हाम्रो प्रदेशमा, यो मधेस प्रदेशमा पनि हामीले स्थानीय सेवा सञ्चालन ऐन कानुन बनाउँदैछौँ, निर्माण गर्दैछौँ भने भोलि अन्य प्रदेशबाट पनि यो मधेस प्रदेशमा ती कर्मचारीहरू आउन सकोस्, यहाँका कर्मचारीहरू पनि अन्य प्रदेशमा जान चाहनेहरू पनि जान सकोस्, त्यस हिसाबले यो चाहिँ यो नजिर अनुसार नै हाम्रो यो मधेस प्रदेशले पनि व्यवस्था गर्नुपर्ने देखिन्छ। अहिले स्थानीय तह सञ्चालनको निमित्त जुन स्थानीय तहका कर्मचारीहरूको जुन भूमिका अहिले उहाँहरूले निर्वाह गर्दैछ स्थानीय तहमा, अहिले देशमा सङ्घीयता आए पश्चात 3 तहको सरकार छन्, तर अहिले सबभन्दा जनताको नजिकको सरकार भनेको स्थानीय सरकार हो। सबभन्दा नजिक रहेर जनताको हरेक दुख सुख, हरेक समस्या, पहिलो कुनै पनि समस्या भएपछि जनता जाने ठाउँ भनेको स्थानीय सरकार हो, स्थानीय तह हो। त्यस कारणले अहिले हामीले कानुन निर्माण गरिरहँदा स्थानीय तहका पनि जुन हाम्रो कर्मचारी मित्रहरू हुनुहुन्छ उहाँहरूको मनोबललाई पनि हामीले कसरी यथावत राख्ने, अन्य प्रदेशमा जे व्यवस्था गरेको छ त्यो हिसाबले हाम्रो मधेस प्रदेशमा पनि ती कर्मचारीहरूको लागि त्यही रूपले हामीले व्यवस्था गरेनौँ भने भोलि हाम्रो स्थानीय तहका कर्मचारीहरूको मनोबल खस्किन्छ। उनीहरूले भोलि स्थानीय तहमा काम गर्न रुचि देखाउँदैन होला उनीहरूको। त्यस कारणले म आग्रह गर्न चाहन्छु कि त्यो अनुसारले हामीले अन्य प्रदेशको नजिर हेरेर हाम्रो मधेस प्रदेशमा पनि त्यही रूपले हामीले कानुन निर्माण गर्नुपर्छ। त्यस कारणले यसमा केही संशोधन गर्न जरुरी छ र संशोधन गरेर यो स्थानीय तह सेवा सञ्चालन ऐन उहाँहरू धेरै प्रतीक्षारतमा स्थानीय तहका कर्मचारीहरू हुनुहुन्थ्यो र हामीले हामीले अहिले यो टेबल गरेका छौँ र यसलाई हामीले संशोधन गरेर यो चाहिँ पास होस् भनेर म आग्रह गर्न चाहन्छु। र अन्य एक दुईवटा विषय जस्तो कि अहिले स्थानीय तहमा देखिएका समस्याहरू, अहिले विभिन्न नगरपालिकामा अहिले हाम्रो स्थानीय तहका अधिकृत वास्तवमा जुन कार्यकारी हुनुपर्ने, प्रशासनबाट चाहिँ आउनुपर्ने, प्रशासन क्षेत्रमा काम गरेका अधिकृतलाई पठाउनु पर्ने, जिम्मेवारी दिनुपर्ने ठाउँमा धेरैवटा नगरपालिकाहरूमा, गाउँपालिकाहरूमा हामीले देखेका छौँ कि अहिले जो स्वास्थ्यका कर्मचारीहरू हुनुहुन्छ उहाँहरूलाई प्रशासनको जिम्मेवारी दिएर काम चलाइराख्नु भएको छ। कोही कृषिका कर्मचारी छन्, कृषि क्षेत्रमा काम गर्ने कर्मचारी हुनुहुन्छ जो प्रशासन सम्बन्धी उहाँलाई बढी ज्ञान छैनन्, उहाँ बढी जानकार हुनुहुन्न, तर त्यस्ता कर्मचारीहरूलाई पनि जिम्मेवारी दिएर अहिले स्थानीय तहहरू सञ्चालन भइरहेको छ, जसले गर्दा अहिले विभिन्न पालिकाहरूमा, स्थानीय तहमा, गाउँपालिका, नगरपालिकाहरूमा अहिले स्थानीय तह एकदमै भ्रष्टाचार गरे भन्छन्। सबभन्दा बढी भ्रष्टाचार भयो स्थानीय तहमा भनेर हल्ला फिजाइराखेका छन्। एकातिर किनभने त्यो सम्बन्धित प्रशासन चलाउने प्रशासकीय अधिकृत नभएको कारणले पनि केही बदमासीहरू भइरहेको छ। उसलाई कानुन सम्बन्धी विशेष ज्ञान नभएको कारणले पनि हुन सक्छ। त्यस कारणले यसमा हामी ऐनमै त्यो व्यवस्था गरेर केही दिनको लागि हुन सक्छ कर्मचारीको अभावले, मान्यज्यू छुट्याउनुहोस्, केही दिनको लागि निमित्त दिएर जान सकिन्छ। तर वर्षौंदेखि चाहिँ विभिन्न पालिकाहरूमा अन्य क्षेत्रका कर्मचारी मित्रहरूलाई जिम्मेवारी दिएर सञ्चालन भइरहेको छ। त्यो चाहिँ त्यसरी चाहिँ हुनु हुँदैन भन्ने आग्रह गर्दै म आफ्नो भनाइ यहीँ अन्त्य गर्छु। धन्यवाद, नमस्कार। मान्य श्री किरण कुमारी शाहज्यू। माननीय सभामुख महोदय, आइ बहुत महत्वपूर्ण विधेयक के प्रतिवेदन में हम सब छलफल में छी। स्थानीय सेवा के गठन, संचालन और सेवा के शर्त संबंध में के व्यवस्था संबंध में सच में आइ के आवश्यकता है। स्थानीय तह के हरेक कर्मचारी आइ प्रदेश सब गरिमामय मध्य प्रदेश के प्रदेश सभा में नजर टिका के बैसल छै कि सच में आइ कुछ न कुछ हमरा और के प्रति एकटा कुछ उपलब्धिपूर्ण उपलब्धिमूलक विधेयक बन के आबि रहल छै। बहुत सारा एहन कर्मचारी छै जीवन के कईयो बसंत पार कऽ चुकल छै, सेवा दऽ चुकल छै, एकेटा पद में 20-20 वर्ष काम केलकै, लेकिन हुनका सबके बढ़ुआ नहि भऽ सकलै, ओ सिर्फ कानून के अभाव में। तऽ आइ हमरा अहाँके कांध में जिम्मेवारी छै जे हुनका सबके और स्थानीय कर्मचारी के मर्म भावना अनुरूप ई विधेयक आबि जाना चाही। आइ हम अहाँ महत्वपूर्ण छलफल में की छियै, भऽ सके कुछ कमी कमजोरी हेतै, लेकिन ओहिके केना सचिया के जल्दी से जल्दी विधेयक आबि जाय ताहिमे अपना सबके लगबाक चाही। ओना तऽ दफा 7 के उपदफा 17 में चौकीदार, इलेक्ट्रिशियन, प्लम्बर, माली, सर सफाई एहन टाइपके प्रकृतिके कर्मचारीके अपने भरना कऽ सकै छी, लेकिन संख्या कते एकटा गाँवपालिकामे हुए या नगरपालिकामे कते संख्यामे अहाँ तोकि सकै छी, तै अगर तोकि दैती तऽ आओर शायद बुझाइए बढ़िआँ रहितियै। और एहि विधेयकके एकटा सकारात्मक पक्ष की देखलहुँ हँ जे संहिता हमसब शुरूसँ आवाज उठा रहल छी, मजबूती होना चाही, संस्थागत होइके चाही, लेकिन एहि संस्थागत करैके एकटा कदम चालैमे ई स्थानीय सेवाके गठन, संचालन, सेवाके शर्तहरू प्रदेशके मातहतमे जा रहल छै। ई बहुत एकटा संहिताके खुशबू और अनुभूति दैवला बात छै, सकारात्मक पक्ष छै। दोसर सकारात्मक पक्ष एकटा और हमरा भेटल जे समावेशी बनबैके नाममे जे जते भी पदपूर्ति संबंधी विशेष व्यवस्था छै ताहि अंतर्गत सब क्लस्टरमे 50% महिला सबके विशेष व्यवस्था देल गेल छै। ई बहुत सकारात्मक बात छै। और दोसर सकारात्मक पक्ष में कनि एकटा शब्द में हल्का सुधार कऽ लेल जाय कि दफा 10 के उपदफा 11 में हरेक 10 वर्ष में पूर्णावलोकन होना चाही। ओहिमे की छै, गर्न सकने छ, ओहिके ठाउँमे अगर गर्ने छ अगर कहते तहन बढ़िआँ रहतियै कि करिए पड़ैवला बात छै। प्रदेश उपदफा दफा 11 में प्रदेश सरकारले उपदफा 1 बमोजिम निर्धारण गरिएको प्रतिशतद्वारा पदपूर्ति गर्ने व्यवस्था हरेक 10 वर्षमा पुनरावलोकन गर्न सक्नेछ के ठाउँमा गर्नेछ रहे त बढ़िया हुआ। एकर बाद दफा 11 के 1 में स्थानीय सेवा के खुला प्रतियोगिता, आंतरिक अंतर सेवा प्रतियोगिता र अन्तरतः प्रतियोगिता पूर्ति हुने पदको लागि प्रदेश लोक सेवा आयोजना सिफारिश में होना चाहिए। एकदम ही बहुत सकारात्मक है कि जे भी सिफारिश हुआ वही प्रदेश लोक सेवा के आयोजना में हेतै। ई बहुत सकारात्मक के पक्ष है। एकटा चीज 18 नंबर दफा में की नजर आयल पदाधिकार और वही के उपदफा 1 के घ में लिखल छै निलंबन रहे को अवधि भर में। जब निलंबन रहते तखन ओकर पदाधिकार केना कायम रहि सकैया? ई कतौ न कतौ हमरा बुझाइया कंट्रोवर्सी भेलै, कंट्राडिक्टरी सेहो छै। और सबसे बढ़िया बात कि शपथ ग्रहण के व्यवस्था में देल गेल छै जे हमसब शपथ ग्रहण जे लै छी जनता के सेवा करे के लागी, तो सचमुच वही समय जनतामुखी और सेवाग्राही के केना अधिक से अधिक लाभ ल सके और ईमानदारी पूर्वक सब अपन हृदय से ईमानदारी पूर्वक केना काम हुआ और नैतिक स्तर के सुशासन ईमानदारी के जैसे कायम हुए, ओहो पर जैसे से जे कार्यालय प्रमुख रहे ओकर जे नैतिकता बरकरार रहे तो पर अगर काम हुआ तो सेवामुखी और सेवाग्राही के अधिक से अधिक लाभ दऽ सकै छी। दफा 26 में भौगोलिक क्षेत्र के वर्गीकरण वाला बात कहल गेल छै, जाहिमे की कहने छै कि प्रदेश के कानून बमोजिम। तो की अपना सबके प्रदेश में भौगोलिक वर्गीकरण छै? ओहिमे कतौ न कतौ हमरा बुझाइया ई विचार करे वाला बात छै। प्रदेश कानून बमोजिम होने छ तो प्रदेश कानून बमोजिम में तो नहीं बुझाइया अपना सबके मध्य प्रदेश में भौगोलिकरण वर्गीकरण छै। और बढ़ुआ समिति में कतौ न महिला सबके कतौ न समेटल गेल छै, तो कम से कम एकटा अनिवार्य कमती में बढ़ुआ समिति में महिलो के उपस्थिति होना चाहिए। और अंत में प्रदेश मामला समिति जे विधेयक लावल यऽ, हमरा पूरा विश्वास है जे व्यापक छलफल गहन चिंतन मनन कऽ के लावलखिन हँ और अखुनका जे छै से अति आवश्यक छै मध्य प्रदेश के लागी। ई गरिमामय सदन से हमर आग्रह अछि कि अविलंब जे छै से एहिके विधेयक के पास भऽ जाय ताकि हुनका सबके लाभ के अनुभूति अधिक से अधिक और जल्दी से जल्दी भऽ सके। धन्यवाद। जय मधेश। मान्य श्री राम सरोज यादव जी। माननीय सभामुख जी, आइ हम विधेयक के दफावार छलफल में भाग लेबने अछि, कारण जे हम अपने ओहि समिति में छी। किछु खतरनाक बात सब एहि देश में चल रहल छै। संघीय प्रणाली के कमजोर करऽ के लेल, प्रदेश के कमजोर करऽ के लेल, एकरा समाप्त करऽ के लेल विभिन्न प्रपंच सब अहाँके की कहै छै, खास कऽ काठमांडू में चल रहल छै। एते शहादत के बाद हमसब संघीय प्रणाली पहिने छी। बहुत शहीद सब भेला, अंग भंग भेलै लोग। ताहिके किछु उदाहरण सब अपने ल अपने सबके समक्ष हम पेश करब। ओना अखन के जे स्थानीय सेवा के गठन, संचालन आ सेवा शर्त संबंध में जे हम सब छलफल कर रहल छी, हम 2-3 टा बात स्मरण करायब। सातों प्रदेश में सबसे पहले प्रहरी ऐन हम सब पास करने रहे। काठमांडू में नेपाली में कहै छै खाला बेला, एकदम ओहिठाम तो तहलका मचि गेलै। ओहिठाम फोन आबऽ लगलै एहिठाम माननीय सबके, नेता सबके, अहाँ सब केना पास कऽ देलियै। ई हमरा सबके एकल अधिकारमे पड़ै छै। दफा उपदफा सब कहब तऽ 5-7 टा दफा अनुसार अनुसूची 6 में ई अधिकार पड़ै छै। अखन धरि अलमला के रखने छै। एहिठामके गृहमंत्री एकटा पुलिस नहि छै। तहिना एकटा और खतरनाक बात अहाँ सब सुनने हेबै, निजामती ऐन हमसब पहिले पास कऽ लेने छी, ताहिमे प्रमुख सचिव, सचिव अन्य कर्मचारी सबके भरना हमसब करब। तहिना ई छलफल कऽ रहल छी हमसब स्थानीय तह ऐन के सम्बन्धमे। अहाँ सब सुनने हेबै, मीडियामे आयल छै, 2टा खतरनाक बात ओहिठाम से अहाँके पास केने छै। जब हमर एकल अधिकार अइ निजामती सेवा ऐन पास करके, ऊपर अहाँके 10 वर्ष सम्बन्ध जे निजामती किन किन के दिन पहिले हमसब तऽ पहिले पास कऽ लेने छी, फेर केन्द्रमे एकटा निजामती ऐन पास भेलै, ताहिमे 10 वर्ष धरि प्रमुख सचिव, सचिव स्थानीय तह के प्रशासकीय अधिकृत संघीय सरकार को माथतमे रहने छ। ई तऽ बलमिजाइ भेलै, जबरदस्ती केनाइ भेलै। जे एकल अधिकार हमर अछि ताहिमे हस्तक्षेप किया करै छी? ताहि दुआरे कहलहुँ खतरनाक आ ई षड्यंत्र भऽ रहल छै। हमसब ऐन अनुसार जे संविधान अनुसार धारा अनुसार हमसब आके ऐन बना रहल छी। दुनू बात में पुलिस प्रशासन में या लफड़ा, अहाँके निजामती कर्मचारी ऐन में जबरदस्ती बीच में अहाँके पेच फसायब, तहिना ओ स्थानीय तक प्रशासकीय अधिकृत वो हमरा सबके माथतमे रहत। ओकर सेवा संगठन आदि जे एहि विधेयक हमसब छलफल कऽ रहल छी ओ नितान्त संविधान अनुसार नितान्त प्रदेश के माथतमे। तो हम कहब आइ हमसब जते आदमी एहिठाम बैसल छी, आइ संघीय प्रणाली नहि रहितै तऽ ई चेहरा हमसब एहिठाम एहि सदनमे नहि बैसल रहती, एकेटा केन्द्रमे सरकार रहितै। पूर्वक्ता साथी सब कहलथि एकरा ई भ्रष्टाचार भलै, बदनाम करऽ जा रहल छै। हरेक नेता केन्द्रमे कहै छै जीरो टॉलरेंस के बात करै छै भ्रष्टाचार में। स्वाभाविक छै सब जगह भ्रष्टाचार बढ़ल छै केन्द्र से नीचा तक, अस्वीकार नहि करी, एकर न्यूनीकरण में लागी। लेकिन एहन एकटा माहौल काठमांडू में क्रिएट होबऽ जा रहल छै। किछु तऽ डायरेक्ट किछु पार्टी सबसे संघीयता विरोधी खुलेआम, आ जे अपना के कहै छै हम संघीयता के पक्षधर छी, गणतंत्र के पक्षधर छी, लोकतंत्र के पक्षधर छी, वही भाष्य में वो सब जा रहल छै। हमसब की करी तब? हमसब एहि सदन में एकजुट होई कि ना होई? एकजुट भऽ कऽ सरकार के जे खतरनाक खेल बढ़ल छै संघीयता के खत्म करे के लेल, तकरा विरुद्ध में एकटा आवाज आबक चाही। ई अपने सबसे अनुरोध है, माननीय सभा मुखजी के मार्फत अहाँ सबके अनुरोध करय चाहै छी, एकटा प्रस्ताव हमसब सशक्त रूप में एकटा प्रस्ताव पारित करी और केंद्रीय सरकार के दिए प्रहरी ऐन होय, चाहे अखन के जे निजामती सेवा ऐन होय, अखन जे हमसब स्थानीय तह ऐन पास कर रहल छी, एहि सब बात के विरुद्ध में हमसब अधिकार अपन मांगि रहल छी। अहाँके अधिकार नहि कहै छी हमरा दिअ। एहि सम्बन्धमे हमरा विचारसँ एकटा सशक्त प्रस्ताव पास कऽ कऽ हमसब केन्द्रमे पठाबी। काल्हि जरूरत पड़े तऽ डेलीगेशनमे जाय, ओहूसँ बेसी जरूरत पड़े तऽ हमसब संबंधित निकायमे धरना दी। एतबे बात कहि के हम एहिठाम विश्राम लेबऽ चाहै छी। धन्यवाद। मान्य श्री जवाहर लाल कुशवाहा जी। मान्य सभामुख महोदय, आज हामी यो स्थानीय सेवा गठन, सञ्चालन तथा सेवा शर्तहरूको सम्बन्धमा यो व्यवस्था गरिएको विधेयक बारेमा आज छलफल गरिरहेको छौँ र नेपालको संविधानको धारा यो 227 ले बमोजिम यो प्रदेश सभाको सभाले यो ऐन बनाउने भनेर जुन व्यवस्था गरिएको छ त्यही व्यवस्था तहत आज यो ऐन लगभग मलाई लाग्छ आज 7 वर्ष पछाडि हाम्रो यो स्थानीय तह गठन भइसकेर हाम्रो भनौँ 3 तहको सरकार गठन भइसकेपछि हामी यो 7 वर्षपछि यो ऐनमा हामी आज छलफल गरिरहेका छौँ। र मैले यहाँ केही कुराहरू राख्नुभन्दा पनि यो के हो भन्दाखेरि यो अलिकता हाम्रो संविधानले 3 तहको सरकारको व्यवस्था गरेको छ, सङ्घीय, स्थानीय के अरे प्रदेश, स्थानीय भनेको छ। र मलाई लाग्छ तत्कालीन अवस्थामा कर्मचारीहरूलाई प्रोत्साहन स्वरूप एक तह बढुवा गरेर चाहिँ स्थानीय निकायमा जाऊ तिमीहरू भनेर चाहिँ त्यो अवस्थालाई सिर्जना गरेर त्यतिखेर चाहिँ यो स्थानीय तहमा चाहिँ कर्मचारीहरू पठाएको व्यवस्था मैले देखेको छु एक जस्तो लाग्छ मलाई र त्यही नै हो जस्तो पनि लागिरहेको छ। छैठौँ तह छ भने सातौँ तह गरेर, पाँचौँ तह छ भने छैठौँ तह गरेर यसरी चाहिँ आकर्षित गर्न तत्काल स्थानीय निकायमा कर्मचारीहरूलाई समायोजन गर्नको लागि एक तह बढुवा गरेर पठाएको अवस्था छ। र हामीले वास्तवमा बिर्सिनु चाहिँ के हुँदैन भन्दाखेरि कुनै पनि एउटा निजामती सेवामा लागेका व्यक्ति, जो व्यक्ति जहिले नियुक्ति लिन्छ र उसको उमेदको हदबन्दी या सेवा अवधिको जुन हदबन्दी छ त्यो हदबन्दी पार गरिसकेपछि ऊ अवकाश हुन्छ। तर त्यही अवधिभरिमा उसले के पाउनुपर्छ भनेदेखि उसले आशा उसको के हुँदछ भन्दाखेरि मैले काम गरेको अवस्था अनुसार मेरो पदोन्नति होस्, मेरो अवस्था राम्रो होस्, मैले अगाडि पदहरूमा जाउँ भन्ने कुराहरूको रहन्छ। त्यस कारणले यहाँ जुन हामीले अघिदेखि छलफल गरिरहेका कुराहरू छौँ जुन कि के भन्दाखेरि यो सातौँ तहमा जुन कायम हुने गरी र त्यसपछि चाहिँ के गर्ने भन्दाखेरि जुन बेला सातौँ तहमा कायम गरियो त्यसपछि चाहिँ उसको के गर्ने गणना गर्ने जुन प्रवृत्ति जुन कुरा भनिएको छ त्यो सरासर मलाई लाग्छ यो न्यायसङ्गत होला जस्तो मलाई लाग्दैन। जुन मितिमा ऊ नियुक्ति भएको छ त्यही मितिबाट चाहिँ के हुनुपर्छ भन्दाखेरि गणना हुनुपर्छ। यो कुरालाई चाहिँ हामीले बिर्सिनु हुँदैन। किन भन्दाखेरि मैले अघि नै भने उसको वृद्धि विकासका कुराहरू हुन्छ र त्यो वृद्धि विकासमा हामीले त्यसलाई बन्देज गर्नु राम्रो होला जस्तो मलाई लाग्दैन। र अर्को कुरा मैले यहाँ एउटा के देखेको थिएँ भन्दाखेरि यसैको पनि अघि हाम्रो मान्यज्यूले पढेर पनि सुनाइसक्नु भएको छ, यो मसँग पनि एउटा यो आएको छ। यो के भन्दाखेरि कोशी प्रदेशले यो नजिरलाई पनि एउटा के गरेछ कायम गरेर यो यो मलाई यो अहिले पनि हाम्रो बाहिर कर्मचारी साथीहरू टन्नै बसिरहनु भएको छ, उहाँहरू अन्यायमा छौँ हामी भनेर उहाँहरूले आफ्नो आवाज उठाइरहनु भएको छ। त्यस कुरालाई पनि हामीले मध्यनजर गर्नुपर्छ र उहाँहरूले दिएको यो नजिर पनि यहाँ मैले यो प्रस्तुत गर्न चाहेँ र त्यो अगाडि नै पढिसक्नु भएकोलाई मैले यसलाई पढ्न पनि चाहिनँ। अर्को कुरा यहाँ जुन यो बढुवा यो शैक्षिक जुन अवस्थाको कुरा यहाँ गरिएको छ, जस्तो कि पाँचौँ तहमा चाहिँ एसई पास गरेका वा सो सरह भनिएको छ, त्यस्तै एउटा अधिकृत छैटौँ तह सातौँ के अरे यो छैटौँ तहबाट सातौँ तह यो के भनेको छ भने 3 वर्ष पुरा भने प्रवीणता प्रमाणपत्र तह भनेर भनेको छ। अहिले के गरेको छ हामीले सरस्वती हेर्ने हो भने माध्यमिक लेभल भनेको 12 कक्षा हो भन्ने कुरा हामीले बुझ्नुपर्छ। र माध्यमिक लेभल जब 12 कक्षा छ भनेदेखि तपाईँ हामीले के बुझ्नु पर्यो भन्दाखेरि एउटा अधिकृत हुनको लागि कम्तीमा स्नातक तह भन्छौँ हामीले, ब्याचलर भन्छौँ, ब्याचलर डिग्री पास गरेको हुनुपर्छ। त्यस कारणले यो पनि के छ भन्दाखेरि यहाँनिर यसलाई पनि यो मलाई अलि न्यायसङ्गत लागेन। यो के भन्दाखेरि पाँचौँ तह हुँदाखेरि चाहिँ एसई पास गरिसकेपछि भनेपछि यो माध्यमिक तहै 12 सम्म छ भनेदेखि त्यसलाई चाहिँ कसरी तपाईँले एसई भनेर मान्नुहुन्छ? यो कुरालाई पनि हामीले बुझ्नुपर्ने हुन्छ। किन भन्दाखेरि हाम्रो बोर्ड नै अहिले के भइरहेको छ 12 कक्षा भइरहेको छ। त्यसले गर्दाखेरि यो पाँचौँ तहमा चाहिँ कम्तीमा हामीले गर्ने नै हो भनेदेखि पाँचौँ तहमा चाहिँ 12 कक्षा पास गरेको, त्यस्तै अधिकृतमा ब्याचलर गरेको, त्यसरी हामीले अनुभवको आधारमा यसरी अगाडि बढाउन सकिन्छ। यो अधिकृतहरूको विषय उसमा हामीले त्यसरी लान सक्छौँ जस्तो मलाई लाग्दछ। र यसरी हामीले यी कुराहरूमा चाहिँ हामी के हुनुपर्छ भन्दाखेरि र यो विधेयक यदि काहीँबाट कसैसँग कोहीसँग मेल खाएर कसैले चाहिँ आफ्नो अधीनमा रहेर चाहिँ यो के भन्दाखेरि हामीलाई भोलि फाइदा हुन्छ, व्यक्तिगत फाइदा छ भन्ने कुराले यदि आएको हो भनेदेखि त्यस्तो हामीले यो सदनबाट त्यस्ता व्यक्तिगत कुराहरूमा हामी लागेर चाहिँ यसलाई अगाडि बढाउनु राम्रो होला जस्तो मलाई लाग्दैन। किन भन्दाखेरि हामीले मधेस प्रदेश मात्रै होइन, यहाँका स्थानीय निकायसँग जोडेर यो जुन ऐन आइरहेको छ यसलाई यो कर्मचारीहरूको जीवनसँग सवाल छ। त्यस कारणले हामी वास्तवमा यसले एउटा लामो समयसम्म कर्मचारीहरूको पनि के भन्दाखेरि आकर्षण गर्नको लागि र तिनीहरूले चाहिँ के भन्दाखेरि तिनीहरूको चाहिँ वृद्धि विकासलाई जोडेर हामीले ऐन ल्याउनुपर्छ, कसै व्यक्तिबाट प्रभावित भएर ल्याउनु हुँदैन। र म फेरि पनि के चाहन्छु भने यी कुराहरूलाई संशोधन सहित यो फेरि पनि यो समितिको छलफलमा जाओस् र त्यहाँ गएर यो पुनर्विचार भएर फेरि यहाँ छलफलमा आओस् भनेर म भन्न चाहन्छु र यति भन्दै म आफ्नो शब्द विराम दिन्छु। हस्त धन्यवाद। माननीय सदस्यहरू, स्थानीय सेवाको गठन, सञ्चालन र सेवाको शर्तहरू सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक सम्बन्धी प्रदेश मामिला समितिको प्रतिवेदन सहितको विधेयक उपरको छलफलमा भाग लिने मान्य सदस्यहरूको बोल्ने क्रम बाँकी नै रहेकोले प्रदेश सभाको अर्को बैठकमा पनि छलफल जारी रहने बेहोरा जानकारी गराउँदछु। मान्य सदस्यहरू, अर्को सूचना नभएसम्मको लागि प्रदेश सभाको बैठक स्थगित हुन्छ। Okay, with us for this one, we are joined from Miami by the Athletic